हेलो फ्रेंड, नमस्कार। हम गीतकार नलदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन अहाँ सबके बीच हम लऽ के आबि गेल छी एकटा मैथिलीमे छठि सॉन्ग फुल एंड फ्री। ई गीत सब कोइ गाबि सकै छी, बहुत अच्छा मैटर छै। छठिमे जे एहि टाइपके गीत अभी मार्केटमे ज्यादा चलि रहल छै, तऽ अहाँ सब जरूर एहि गीतके गायल करब। फुल एंड फ्री गीत छै। और एकर म्यूजिक अहाँके बता दी कि भोजपुरी सॉन्ग अछि भौजी गोदरमा वाला, जहाँ सबके पोस्टर देखाइत हैत। तऽ अब अहाँ सबके गीत सुना रहल छी और फुल एंड फ्री गीत अछि। फर्स्ट मुखड़ा इस तरह के अछि। रसीद कटाले छठ पूजा के पहनसवा लागे, ये 3 बार है। रसीद कटाले छठ पूजा के पहनसवा लागे, तो यही बेर घाट पलट बैर देबो भूख भूकिया वाला गे। हतोरा घाट पलट बैर देबो भूख भूकिया वाला गे, तो यही बेर घाट पलट बैर देबो। आप लोग अच्छा से रियाज करके गाइएगा, अच्छा म्यूजिक बना के। और देखिए ये फर्स्ट अंतरा इस प्रकार है। जल्दी निकाल पैसा नहीं करते के हाल गे, जाय के छै गे हमरा चंदा मांग याद बटो लागे। हे गे जल्दी निकाल पैसा नहीं करते के हाल गे, जाय के छै गे हमरा चंदा मांग याद बटो लागे। हे गे पहिर के जबही लहंगा तू हजारवा लागे, हे गे पहिर के जबही लहंगा तू हजारवा लागे, तो यही बेर घाट पलट बैर देबो भूख भूकिया वाला गे। हतोरा घाट पलट बैर देबो भूख भूकिया वाला गे, तो यही बेर घाट पलट बैर देबो। देखिए लास्ट का अंतरा इस प्रकार है। चम चम करतौ दौरा तोहर छठी घाट पर, उगतै सूरज पहिला नजर तोरे हाथ पर। ठीके कहै छियौ गे। दो बार है। चम चम करतौ दौरा तोहर छठी घाट पर, उगत सूरज पहिला नजर तोरे हाथ पर। कहै छौ इंधल भेलै जवन महंगाई वाला गे। एक बार अपना नाम सेट कर लीजिएगा। कहै छौ इंधल भेलै जवन महंगाई वाला गे, तो यही बेर घाट पलट बैर देबो भूख भूकिया वाला गे। हतोरा घाट पलट बैर देबो भूख भूकिया वाला गे, हतोरा घाट पलट बैर देबो। अगर अहाँ सबके गाना अच्छा लागल है तो जरूर एक लाइक करब, कमेंट करब, शेयर करब और अच्छा से म्यूजिक बना के अच्छा से रियाज करके ये गाना के गायल करियो, जरूर अच्छा बनते और हिट करते।